बौआ। हाँ भौजी। केना छियै? हम ठीके छी भौजी, लेकिन अहाँ बड़ चलाक छी। ओहि दिना हमरा से सब बात अहाँ पूछि लेली फुसलाक। आइए बौआ, अहाँ सब नाइन टा के छियै तऽ अहाँ सब ओते बुझै छियै, हम अहाँ सबसँ तऽ केहनो बड़का छी तऽ हम नहि बुझबै। मालूम है अहाँके ओहि बात के लऽ कऽ हमरा भोला भैया कते डटलकै से। छोड़ू, जे भेलै से भेलै, बुझलियै? देखियौ, ठसकीसँ हम पुछियै ने तऽ ठसकी नहि कहै हमरा कोनो बात, ताहि खातिर हम फुसला कऽ अहाँसँ पूछि लेली। लेकिन सुनू हमर एगो बात, हम कथी कहै छी, देखियौ हमरा जानकारी भऽ गेलै ओहिसँ नहि फरक पड़ै हइ, लेकिन की कहै छै ठसकीके भैयाके जे जानकारी भऽ जेतै ओहिसँ बहुते फरक पड़ै हइ। ई बात तऽ अहाँके मालूम है, ठसकी भुल्ला प्यार करै हइ। तऽ ई बात जेना हमरा कहली ने तऽ दोसर कोइ कहाँ नहि कहब, जहाँ तक हम अपन घरोमे नहि कहब। ठीक है भौजी, हम ककरो नहि कहब। बुझै छियै बौआ, ठसकीके भैयाके जे कनिको भनक लागि जेतै तऽ ओकर भैया ओकरासँ मारे सवाल करतै, आ ओहि टाइममे की कहै छै ठसकी कोनो गलत डिसीजन लऽ लेतै, तऽ ताहि खातिर कहै छी हम ककरो नहि कहब, हमरा बड्ड डर लगै छै। भौजी अहाँ नहि डराउ, कतनो कोइ कुछो पूछतै ने तऽ हम नहि कहबै। हँ बौआ, नहि कहब, हमरा अहाँसँ इएह बात करैके छल। लू भौजी, तऽ जाइ छी। ठीक है, जाउ। कहुनो कऽ तऽ मर्दबासँ बात छुपा कऽ राखऽ पड़तै, नहि तऽ था भऽ जेतै तऽ बवंडर मचा देतै घरमे। ठसकी दीदी रुक ना, चला छी मुँह लटके ने ओना। कथी भेलो तोरा? हम नहि कथू भेलैया। ठसकी दीदी के ना भौजी छल हमरा भेटल। भेटल छलबे तऽ कथी फेर कोनो झगड़ा लगा देली की? हम नहि लगलियै झगड़ा। ठसकी दीदी के भौजी हमरा कथी कहै छलै? हाँ। उ तोरा दुनू के प्यार नहि करै छौ तू दुनू कोइ? हाँ हाँ हाँ। से वाला कतौ नहि बात बजेला। हाँ तऽ तोरा सहिए बात कहै छलुआ आइ गे, आ ओना तऽ ई बात तोरा हम समझेनियो छलुआ। यौ अहाँ ओकरा समझेने छलियै से ओकरा था है, अहाँके था है, हमरा था है, भौजीके तऽ नहि था है ने, ओहि लागि भौजी एकरा समझा देलकै कतौ बाजि नहि दै। अहाँके बहिन तऽ हेबे करे चुगली, जतऽ मन ततऽ चुगली बाजि छी भैया। नहि तू बहुते बढ़िया छै, सुंदर छै, तोरा अइला हाँ समझेलकौ। परी है, परी परी। चुप न, कनी काले का दू शब्द कह दी आइ छियै। हो अभी ऐंठ के बोली बोलऽ लगले हमरा जरे। पीत लहरल अभी ताहि दुआरे, बुझले ना? पीत लाते तो ओना थोड़े ना बजते आ कहियो। दिमाग नहि चाटू से कहि दै छियै, एक तऽ करबे भैया माय। के दिमाग खराब कहिना हम करैत रहै छी। बजलो एकर भौजी मान गेलै तैयो हमरा झूठे फूसे के बात ला हमरा डांटी है। ए हनु रुपैआ बढ़ेबी की? आँय डाँटि के ओकरा केला मन अथी करै छियै? तऽ बढ़ेबै तऽ अहाँके दिअ पड़त कि हमरा दिअ पड़तै? हाँ हाँ, नहि दिअ पड़ै ताहि दुआरे कहले छी झगड़ा ढोआ बढ़बी छी। बढ़ा देबी तऽ नहि, कमे समय ढुआइ नहि ओते खिसियो। तोहर भौजी खिसियायल छलो ने ताहि दुआरे तोरा बात कहि देलको, ओहि बातके सीरियस नहि लिअ, बुझले ना? तऽ नहि लेब सीरियस, हमरा 10 रुपया दे, बिस्कुट खेबै। हाँ तोरा हम देबो। ठीक है। आ कथी कहै छी, बेसी टेंशनमे नहि रहू, आ एना जे जब टेंशनमे घरे आ भैया जे देखत तो आरो सवाल करऽ लागत, बुझली ना? तऽ अपने से अपने जनाबऽके प्रयास नहि करू, बुझली ना? आ ओना अपना सब पढ़ाई लिखाई पूरा करबै तऽ ओ बातके बात ही नहि, तऽ ओहि बातके टेंशन लऽ के की होतै? जाहू कालमे टेंशनमे छलियै, आबू कालमे जे टेंशनमे रहबै आ घरे जे जबी तऽ कथी सोचतै? ताहि दुआरे हैप्पी मूडमे जाउ, ओते टेंशन नहि लिअके। एना जाउ। हम बढ़िआँ बात कहै छी तऽ हमरे अथी करै छी, ठीके है। दाँत चियार के जाओ, हंसते ही ही करते जाओ। हम से बात थोड़े कहै छी, आ ओना बेसी जे हंसबी तऽ ओहू ला अहाँके भैया सवाल। नहीं नहीं कहू तब हम चुप जाए तऽ टेंशन में छी, हाँ सब तऽ बेसी सवाल करत, हम करू कथी? केनते नहि केनते चुप जाओ। में रहू, नहि टेंशन में रहू, मीडियम में रहू, रिलैक्स। हम बुझि गेलहुँ, ओते हमहूँ बुझै छी, दिमाग नहि चाहू। जाओ जाओ, अपन बहिन के बिस्कुट कीन दियौ। जाइ छी ना, कीन दिअ। केना भागि गेल खाउ छुमे के। चल ना। दूगो बिस्कुट कीन दे। हाँ आब एगो से दूगो। कतौ एगो भौजी। दीदी। हाँ। आराम बुझाइ हाव? हाँ बुझाइ हो आराम अभी। तोरा कहैत रहै छी ओते टेंशन नहि ले, तैयो रहै छै टेंशन दुनिया भरि के बकरी। ए, माथा दुखाय बुआ? माथा दुखाय वाला तऽ कामे करने छै तऽ दुखेबे करतौ ने। घरे कोई नहीं हो? भौजी तोहर कतऽ गेलो? भौजी नहीं है घर में, आ तहिया से भैया हमरा से नहीं बात करे आ नहीं भौजी बात करे। बात तोरा से केना केना के करतौ? तू कोनो थोड़े बढ़िया काम करने छी, अपना मन से विवाह केली, तऽ आब तऽ हमरा बुझाइए एबो करतौ घर गाम पर कि नहीं एतौ। भैया भौजी सब तोहर बुझाइ गामे छोड़ि देतौ, हमरा तेना बुझाइ। ओना केला बजै छ हौ? आइ नहि काल्हि तऽ माफ करबे करतै नहि? माफ ओकरा ओहने कऽ देतै? आँय, हम एना कऽ कहै छी कि ओकरा बिसरि जो, आ नहि तऽ नहि बिसरबै तऽ पुलिस कम्प्लेन कर, लेकिन ई बात बुझे है? नहि भैया, हम तऽ अभी तक कहै छियै कि ओ सब नहि कुछो करब, कम्प्लेन सब। हम थोड़े जेबो करै लए, कर कहै छौ तोरा तोरे भलाइके लागी। आब तू नहि चाहै छै ने तऽ एहने माथा दुखबैत रह, बुझलै? आ अकेले वा ओ सेवा पानी करे। हँ हँ, करही सेवा सत्कार ओकरा आ रही तू जिंदगी भरि एकरा लग। हौ भैया, हम तऽ एकरा मदद करै छियै, टेंशनमे है तऽ। हँ, बुझै छियौ तू कते मदद करैत होबी। चाउर दालि तऽ एकरे घरके खाइत होबी, बना कऽ दैत होबी, है ने? सएह करै छी ने? हौ। तोहर मतार तऽ कंजूस हेबे करो, तऽ बुझौ कि बेटी हमर कतहु पलाइत रहै आ करैत रहै ओकर सहायता, बुझलै? हौ भैया, हम लोभी नहि छियै, आ से लोभी रहिती तऽ बमबमेके साथ दितियै नहि? हमहूँ बुझै छी तू लोभी नहि छी कहाँ दन, तऽ देखै छौ बिना लोभके तू कते दिन साथ दै छी आ एहने एकरा मसाज करैत रहै। नहि जेबही पुलिस कम्प्लेन करऽ? हँ हँ, छोड़ नहीं रह। गे बुटकिया, तू चल जो बहिन हमरा लग से। हमरा वजह से तू कैला दोसर से बात कहीं नहीं सुनबे? गई दीदी, बम बम काका गलतो छलै तऽ ओकरा एते दिना साथ देलियै, आ तू तऽ केहनो सच पर छै। लोग कुछो बोलू, ओहिसँ हमरा नहि फरक पड़लै। लेबै आओर तोरा टेंशन बढ़ा देलकौ, कतऽसँ नहि कतऽसँ आबि कऽ। एकरा कोनो काम नहि भेटै ने तऽ दोसरके टेंशने दै पर रहै। तऽ बौआ, तू रुक कनी देर अहिया, बुझले? हम अबै छी तऽ फेर एहिसँ तोरा ले जेबौ। कतऽ जाइ छौ? कतहु जाइ छी तऽ तोरा वही लए ने लायल छियौ चौरे। कनिका देर रुक ने तू अहिया। कथी बिसरि गेल हो से तऽ फेर जाइ छौ लाबऽ? सब बात जे रहै छै पूछऽ लगे तऽ ओहि लए हमरा रहैए पीत लहरि जाइत, बुझले? कहबू ने तोरा हम बादमे। अच्छा, जा तऽ जल्दी अभी। ठीक है, यहाँ रहिए, ऐसे हिलिए ना कहीं। अच्छा। हिलबी तऽ ना नहीं ऐसे? नहीं। हाँ, ले ई छोरा राख आ ई पकड़ के ठाड़ा भेल रह बढ़िया से। हम अबै छी, चट्टे गेली चट्टे चलि आयब। जा। क्या सब आवा घर में? के आवा घर में? जल्दी बाहर निकलू ना, बहुत लेट हो रहल बा हमरा। ककरो आती उठि गेल है गाय? बाहर आओ ना सब कोई, नीचा उतरू ना। कथी भऽ गेल? आँय, कथी भेल या? वही छी ना। ओना केना कुत्ता जकाँ भों भों कर छै? ए बाप रे बाप, सुनू ना कथी कहै छी। कथी कहै छै, कहियौ ने। आँय, चश्मा खोलि कऽ तक, चश्मा से ओनो तक छी कि एनो तक छी, नहि समझमे अबै। कहू कथी ओहे कहै छी? सब भौजी। कहू कथी कहै छी? कहला इहे एलियै हम। हँ, ओकरा कहै छियै? भल हाँ। ओकरे कहे दू ना हमरा कनिका। हाँ, कहू ने। न कह देब हम। हँ, कहू, हमरा कहू, ओकरा नहि कहू पड़ै। हम जानै छी अहाँ भुला से प्रेम करै छी, लेकिन कनिया अहाँ हमरे बनब। कुछ दिन भुला के प्रेम में जी लू, रमि लू। एक दिन एहन अतै अपने से अहाँ कहबै जे बम्बमे हमर दुल्हा हब, अपने से। हम तऽ कहलियै कुत्ता गूँ खेनाइ छोड़ि देलकै यऽ, लेकिन नहि छोड़लकै यऽ। अहाँ नहि कहियो ने सुधरे वाला इंसान छियै। अहाँके मन है भौजी जे बाघो माउस खेनाइ बन्द करू हे, लेकिन एगो बात कहै छी भौजी, हम सुधरि गेल छी। हँ हँ, हम देखै आब पूरे छी सुधरि गेल, तब ने जा रहल छी छी। दुनिया से मन जाइ छियै? दुनिया से तऽ न, लेकिन ई गाँव छोड़ि के जा रहल छी। ए हो हो, कनि जल्दी जाउ, गाम हल्का होतै। बढ़िआँ से रहब अहाँ भौजी, कनिका बढ़िआँ से रखब। हम बढ़िया से रखबै, खराब से रखबै, अहाँके ओहिसँ कोन मतलब है? पूरे मतलब है हमरा। कनिया बनतै ने हमर, तकलीफ एकरा होतै तऽ करेजामे हमरा टीस उठत। बढ़िआँ से रखबै ये भौजी। हे पागल, जतऽ जाइ छै ओतऽ जो ने, केला हमर माथा खराब करै छै? टिस मारे कादन टिस, कहियो ना अहाँ सुधरे वाला इंसान छी, मरो जाल नहीं होइया। आँय, हम तऽ कहलियै आब बियाह शादी कर लेल लक्ष्मी से सुधरि जेतै पाक। सुधैरे गेल छियै। जेकर बियाह भऽ के नहि सुधरलै भौजी, से आब सुधरतै? लुच्चा लफंगा। से सब बात दिन ओने रहि नहि जेतै। भौजी, सुधरि गेल छी अभी हम। से जे न रहती सुधरल ने हाँ हाँ तऽ हमरा एहन हाल करे वाला के कते तऽ रहती मरा गेल अभी, कते तऽ रहती मौत के जाल में फंसि गेल। सुधरल छियै तब ने जय जयकार है दोसर के घर में। ए, धमकी दै छियै? अहाँके धमकी से ने हम नहि डराय वाली छियै। धमकी न दै छी भौजी, हम कहै छी कि जब तक हम न आयब ने, बुझली, तब बढ़िया से रखबै, कोनो तकलीफ न होय। पैर में कोनो बीमारी उमारी होबे के? एनी से ओनी, ओनी से एनी, ओनी से ओनी, कथी? आब ठीक भऽ गेली, आब ठीक। जाओ ना दस, जाओ ना। चुट्टे चलैत रहली भौजी, बढ़िया से रख। बाय बाय। गेलियै दस कि नहि गेलियै? बाय बाय हमर घर वाली, बढ़िया से। और बाय बाय। निमन से रखले रहबे, हम आयब एक न एक दिन, हम जरूर आयब, सेहरा सजा के लेके जाए वहाँ के। Bye bye. ई पागल ओना जाइ है कतऽ? कही बोल। रांची पागल खाना में जाइत हेतै, जेतै कतऽ? हाँ। अपने से कहूँ पागल खाना गेलै या ओ कोनो मकसदे से कतौ जाइत होतै, बुझलियै? हमरा बुझाइ तहिना। ए, पागल से पीछा छूटल नहीं गेलै, पढ़ू जाओ तबो दोस दोस, एनियो जाओ तबो दोस दोस, भन्ने चलि गेलै भौजी, भन्ने चलि गेलै, छुटकारा पा गेलै। हमरा तऽ एते पीत लड़े हबे भैया, ओहि कालमे कैला ओकरा छोड़ि देलकै? ओहे दिनमे जब मारि देतै कोइ फुट्टा के तब निमन रहिते। ये खराब आदमी बुआ मरे है नहीं मरे है, ओ क्या ने गेलिए एतनो सांस बचल रहे ना तो घूर के चल अबै से है। उ क्या ने गेलिए अमृत पीना है। दिमाग खराब हो गेल। घर लायक किछु चिचियाइ है देखियौ तऽ कुत्ता। सर कहै छलै प्यार करै छै तऽ कर, दुल्हिन हमही बनैबो। ई कथी करही नहि करही समझेमे नहि अबैए हमरा। आ बजै छलै तऽ बुझाइ छलै कुछो प्लानिंग करि रहल है। सार आब कथी करते नहि करते थाहे नहि चलिए हमरा। सारके बियाह करा देली, एते बढ़िआँ लड़की है ई तऽ सार हमरे जिंदगी पर ग्रहण बनिके लागल हब। कथी करू एकरा नहि करू हम, कर तोरा जे करब से कर। हाँ कथी कर छौ? एले बैठ कऽ। नहि किछो, ओहने छी बैठल। आँय हो, टेंशन में बुझाइ छै। हँ, की भेल ग? जे नहि बुझबै तू सब बात, बुझले ना? तू जो, हम अबै छी। चल ना खाइ ला भात घरे, कतनो टेंशन में छ तऽ हमरा कथी, चल घर भात। अभी ना, अब हमरा भूख लागल, जो। टाइम बहुते भऽ गेल भैया, भूख लगे देर केना रहबो? ह सार अइले हमरा बम बम के बात सुनि सुनि के टेंशन भऽ रहल हब। आँय हो, कथी कहल का बम बम से? कहै है कि ठसकी के तोरा से हम छीन लेबो, हम अपन दुल्हन बनबो, बुझलही बात? लक्ष्मी जोरे तऽ बियाह केलही, अब काटो बियाह करता? ओकर सिद्धांत लक्ष्मी जोरे नहीं छलै बियाह करे के, ठसकी जोरे छलै, ओकरा मजबूरी में बियाह करे पड़लै, बुझलही ना? हो, उ पागल के जे मन है से कर दह ना, हमर मन गवाही दे है कि ठसकी दीदी के तोहर बियाह होबे करता। तोहर मन तो चट दबर गवाही दऽ दिहो, लेकिन हमर मन नहीं गवाही दऽ रहल है। एनी तो ओकर भैया हटले खिसियाइल है, ई सार बम बम एनी अलगे चाल चलि रहल है, एना में केना होते? हमरा तो वही के टेंशन हब। हो, हम कथी कहै छियै, तोरा कथू नहीं होता, तू मात्र भगवान पर भरोसा राख। तोरो बात तो सहिए हो, जे होई के रहती से तो होइबे करते। हाँ तो चलो चुपचाप घर भात खाइला। ठीक है चल, टाइमो बेसी भऽ गेल। चलो। गई दीदी, हो ना लाइट दे लियो खाना। बहिन तू खो ना, हम खा लेबै। हाँ खा लेबै से कहला से नहीं होतो, खो चुपचाप जा रे। दुनू गोरा के लागी लेने छी, ले हाथ धो। ले खो दीदी। हमरा तऽ बहुते चिकन लगो तरकारी, तोरा केहन लगो दीदी? आगे तू कहाँ खाइ छी, खो ना तू। हो खाओ दीदी, हमरा कहियो नहीं हो चलो ओते टेस्टी खाना बनो। आ कते चिकन छी बनैने हो? आन दिना तऽ हमरा बुते दाइलो नुनगर भऽ जाइ छलै, हरदी बेसी दिया जाइ छलै, लेकिन आइ कुछो नहि, पूरा ठीके खाना बनल आ भातो गिल भऽ जाइ छलै हमरा बुते। आइ गे, तू फेरो ओकरा बारेमे सोचऽ लगली? चुपचाप खेबे कि नहि खेबे? खेबे। खाना खाए काल में नहीं खाना पर ध्यान रख, खाना से एनी ओनी ध्यान नहीं रख, कह दै छियो। बहिन तू खो ना, हम खा लेबो। हम बहुते खा लेबै बुझलिए, ओते तोरा खाए पड़तो आते हम खैबे। दुइयो करते भी से नीचे भात खैने। देखी खो खो जल्दी जल्दी खो, हम कते खा लेलिए तू कनिको नहीं छ खैने। बौआ, जंगल में जेहन हवा बहै छै एते सुनसान है। लोक सब कहै छै जे एहि जंगल में मारे देवी मनुष्य देवा सांप जानवर सब रहै छै। कहाँ दिन एहि जंगल में रूप बदले वाला सांप रहै छै, रूप बदले और नागिनो होती ना। ताहि लेल प्रेम करै छै निमन से जही जतऽ खतरा याद हेतौ। अरे तू कैला एलो हन जंगल में? जंगल में कैला एलियै से तोरे कहि दियौ हम। हमरा बड़ डर लगै। कैला डराइ छै गे, हम छियौ ने। आ सुन कथी कहै छियौ, लै झोरा देखो, हमरा से तोरा भेटे के मन रहतौ ने, चुप्पे चानी अहियने चलि अइहे आ जोर से कहिहे बम बम काका, हम अपने चलि अबो। नहीं हो, हमरा डर हो। डर कैला होइ छै? जो ने जै रास्ता धऽ के अयलै तही रास्ता धऽ के चलि जइहे। टेम्पू ओहे से पकड़ि लिहे, बस न मिलतौ तऽ बुझले, आ सीधे चलि जा। सुन केकरो कहिहे न ई बात, कहाँ गेल रहले न गेल रहले, आ बिना काम के अइहे न, एहने कोनो जरूरी काम रहतौ तभी अइहे आके हल्ला करी। अच्छा बुझले, जो बढ़िया से चलि जो। हमरा सबके काम न, जो बढ़िया से खइहे पीहे आ बढ़िया से रहे। जय गुरुदेव। या फोनो नहीं उठबै, कहि देतियै ने नहीं आबऽ सकबो करैत रहै क्या नहीं गेली। कतऽ फोन मिलाय होइ? मिलबै छै फोन माइल। कैला? कहि देतियै नहीं एबो कहि। हाँ तऽ बहुत नीक डिसीजन कर लिए, नहिए जायब सही में ठीक रहत। भऽ गेल ओते हमरा नहीं समझाओ। है हम अपने टेंशन में छी। कहिलो के हम टेंशन दऽ देली कि ठसकी टेंशन दऽ देलक जे टेंशन में बुआइ छी। ओ लक्ष्मी के बात सुनि कऽ हमरा टेंशन भऽ गेल। कहिलो ओकरा फेर हम कहलियै या तऽ ओकरा बिसरि जो, लफुआ है आवारा है, आ नहीं तऽ ओकरे तू अपन घर वाला मानै छै तऽ केना रखतौ, कम से कम पुलिसो में तऽ निवेदन दही, कंप्लेन करही। तऽ कहै नहीं ओकरा हम नहीं पकड़ा सकै छी, ओकरा हम केना मारि खाइत देख सकै छी, पुलिस के हम मारबे करतै। हमरा तऽ वएह बात सुनि कऽ टेंशन। ये उ कोढ़िबा जे है बम बम, उ आयल छलै अपनो दरवाजा पर बुझलियै, हमरा कथी कहै से बोलू ठसकी के ख्याल रखब हम जाइ छी, से कहि के आनि गेल कतऽ छिछौनी वाला गेल है। ओ सार कतऽ जेतै, कहै जे आफत मरे ने छुतहर फूटे नहीं तऽ से सार छुतहर आफत है के बुझलियै। हम तऽ कहै छी तही दिन में जे ओकरा मारि देने रहितियै, जे दिन घर में जे ओकरा की कहै छै बेमौत करि कऽ छोड़ि देलियै तऽ बढ़िया रहितियै, कम से कम दुनिया में तांडव तऽ नहि करतियै ने। हाँ सारी लक्ष्मियों के जिंदगी नहीं बर्बाद करते, आ नहीं अखनी तक हमरा बहन के जीवन में एनहर से ओनहर ओनहर से ओनहर साथ षड्यंत्र करते। ये ओतनो मारि लगले तऽ षड्यंत्र करे ले छोड़ना कहाँ है से, अखनियो तक तऽ ठसकी के पीछा पीछा करते है, कहबे के लिए आयल छल दूरा। आँय कहियो तऽ लक्ष्मी के फसेलकै ये, जे भुला दर बोलू फंसा देबै तऽ ठसकी हमर भऽ जाय बुझलियै। ऐसे नीक तऽ हम कहै छी भुला है, देखियौ तऽ कम से कम की कहै छै अपन दिमाग लगा के बम बम ओकरा जरे फसेलकै लक्ष्मी जरे, तऽ ओहिसँ तऽ ओ निकलि गेलै ने, तऽ ओकरा बुधियार कहल जाइ है ने। कोई नहीं नीक, कोई नहीं नीक, दुनू साले तेहने खराब, कोई नहीं नीक, हमरा केकरो से मतलब नहीं है, बात बुझलियै। तहिने केना रहतै, केना अहाँ के तुलना करै छी, क्या नहि गेली ओकरामे ओकरामे बहुते के फरक। हाँ हाँ फरक है तो ओकरा अपना लागी फरक है, हटू हमरा आराम कर दू। कथी तकै छी, जाउ ने तऽ। कोनो के बड़ाई नहीं हम सुनऽ चाहै छी, सब सबके हम मति गति बुझि रहल छी।